ई तऽ मने अपने सब देखने हेबै, पहलगाँवमे कोनो आदमी जे छै से अहाँके हनीमून मनाबऽ लए गेल छलै। 16 अप्रीलके विवाह भेलै आओर 21 अप्रीलके ओकरा हत्या कऽ देल जाइ छै। कोनो आदमी जे छै से मने ई विधवा मायके बेटा छै, ओ जे छै अपना मायके आओर बहिनके घुमाबऽ लए लऽ गेल छै पहिल बेर अपना लाइफमे, ओतऽ जाकऽ जे छै ओकरा हत्या कऽ देल गेलै। तऽ ई एहन बेसी आक्रोश छलैए, मने एहन बेसी आक्रोश छै एखनो जे आतङ्कवादीके केओ यदि देख लै तऽ हमरा लगैए जे छै से पुलिससँ अनुमति लेबऽसँ पहिले ओकरा थुकुचि थुकुचि कऽ जे छै एहिठामका जे छै से जनता, नेपालके जनता, भारतके जनता जे ई जे छै से मने ओकरा थुकुचि कऽ मारि देतै, तेहन आक्रोश छै ओहिठाम। जे छै से जे भी आदमी आतङ्कके आतङ्ककारीके सपोर्टमे बजै छै कनिको, ओहो जे छै ओकरा प्रति आदमीके ओहने गुस्सा छै।